आ एम्हर आउ तऽ की नाम छियौ? कंचन। कंचन कुमारी। आ तोहर की नाम छै बुच्ची? एम्हर आउ, एम्हर आउ। अंजना कुमारी। आँय यै, तऽ अहाँ जतऽ काज करै छियै तऽ घर पुरका भानस भात के करैया? इएह कऽ लैया। हँ बुच्ची, की सब केलियै भानस? हँ, कनि बजै छै मिही, रुकियौ ये, कनि रुकियौ। की सब बनेलकै कही बुच्ची, की सब बनेलही? रोटी आओर की बनेल? हँ, आओर की बनेलही रोटी संगे? की सब बनेलही? आओर रोटी, माछके सब्जी। बाप रे, सब चीज बनायल भऽ जाइ छौ, रोटियो आ भातो? हँ। अच्छा, माछमे की सब देली बुच्ची? केना केना बनेलियै? हबर हबर कहियौ, की सब बनेलियै? तहन ने बुझबै हम ये जे बनबल होइ छै से सभटा बना लैए भानस भात। अहाँ जे काज करै छियै तऽ आँय गैसो पजारल होइ छै बुच्ची? चूल्हा पर बनबै छी खेनाइ कि गैस पर? चूल्हा पर पजारल भऽ जाइ छौ। तहन मम्मी पापा चूल्हा पजारि दै छै आ तहन खेनाइ बनायल भऽ जाइ छै। इसकुल जाइ छियै? कोन क्लासमे पढ़ै छियै? केमामे? केमामे? तीसरामे। हँ, सएह देखियौ, सएह कहै छै ने, बेटी धन। केना कऽ कऽ लैए ये, हमरा तऽ आश्चर्य लगैए। हँ, से सभटा कऽ लैए। हँ, सभटा 2 महीना। हँ, तऽ अपन बापके देलकै 2 महीना तक कऽ के। हँ हँ, तैँ ने अहाँके काज कयल होइए बाहर। घरमे नहि करत तखन नहि ने हैत। बुच्ची, पढ़बो करिहँ, ठीक छै? हँ, पढ़बो कर, इसकुलो जायब। ई नहि कि खाली भानसे करै छी। आँय, आइ बन्द छै तऽ आइ ने बन्द छै, जहिया खुजल रहतै तहिया इसकुलो जायब। आँय, से चलि जाय, इसकुलो जाइए। लेकिन हमरा तऽ जे देखलियै ने, कहलियै जे हमर बेटी भानस करैए, हमरा तऽ आश्चर्य लागि गेल जे एतेक छोट बच्चा कोना कऽ भानस कऽ लैए। एकरासँ छोट छोट। हँ, तहन तऽ आब हमरा एक दिना जाय पड़त अहाँके टोला। हँ, एक दिना जेबै अहाँ टोलके, हम देखबै जे कोन कोन बच्चा सब केना भानस करबा। देखऽ पड़त ये। एबै से लगैए। एबो बुच्ची गै? खेनाइ बनबैत रहबी तऽ हम देखबो, तखन ने बुझबै जे हँ, तोरा खेनाइ बनबऽ अबै छौ। हम देखै लए एबो। कखनके एबो कह? कखनके एबो? भोरके? कखनके? रातिके? अच्छा, ठीक छै, हम एबो, हम देखबै, ओ वीडियो बनेबै, तखन ने भेलै कि जे हँ, बनबै छै। ठीक, पढ़बो करब, ई नहि जे खाली भानसे करै छी।